जल्दी जल्दी काम कऽ लै छी। आ हुनका कहने रहियै भोरमे जे नैहर जाइके यऽ, पता नहि कतऽ जा कऽ बैसि रहलखिन। आबै छथिन तखन कहबै जे गाड़ी ताकि कऽ हमरा आनि दही, कोनो गाड़ीवला कहै लए। एलियै? हँ। कतऽ चलि गेलियै से कहू? एखन भोर तक अहाँ अहाँके झाड़ुए लगबै तऽ छियै। लगेबै नहि झाड़ू तऽ? हँ। झाड़ू लगा कऽ कतऽ फेर अरे जाइ छी झाड़ुए लगबै लए। कहलहुँ जे अहाँके भोरमे ओना कऽ कऽ हम कहने रही जे हमरा नैहर जाइके यऽ। हँ। हँ, आ कतऽ जाकऽ अहाँ बैसि रहलियै? ये तऽ भोरमे हम की कहने रहौं अहाँके? की कहने रहौं? की की जे कहने नहि रहियै? जाके छै नैहर। हँ तऽ आँय? जेबे टा करब आ हम, ठीक देखब। छै ने? अहाँके जाकऽ हम नैहर जाइके नाम लै छी तऽ हम एनाही करऽ लागै छी। आओर हम जे अहाँके जे कहै जे छी जे नैहर नहि जाके छै, कोनो काम छै? आँय, कथी काम छै? कोनो काम मतलब नहि। झोरा उठबै छी आ सीधे नैहर चलि जाइ छी। तऽ जरूरी छै, लोक कामे परोजनमे जाइ छै नैहर, ओना नहि लोक जाइ छै की? हँ, जरूरी हँ? छै। कोनो काम रहै छै तखने ने पुछबो अहाँके करत, कैले एलियै बौआ? तऽ कथी कहबै अहाँ? हँ, नहि किछो के ओनाहिते हमरासँ एली। पूछत? आ देखऽ, के पूछत हमरासँ? पूछतै नहि? के पूछत? हैं? सर समाजमे सर पूछै समाज नहि हमरा छै? देत खाइ लेल? सर समाज हमरा राखि लेत घरमे? ये कखनो जे छै ने बाहरो वाला के देखियौ जे बाहर वाला की कहै हँ छै। तऽ अहाँके जाके हम नैहर नाम जाइके नाम लै छियै ने काके नहि तऽ 80 मोनके पानि पड़ि जाइए, ठीक छै ने? अपन बहिन आबैए तखन अहाँके बड़ नीक, आ हम जाके कहै छी नैहर जायब, अहाँ एनाहिते हर हर खटखट करऽ लागै छी। हम से सब किछु नहि जानै समझै छी, हम जेबे टा करब नैहर। अच्छा, से सब किछु नहि जानै छै तऽ हमहूँ से किछु नहि जानै छियै। नैहर नहि जाके छै तऽ नहि जाके छै, बुझलियै? जाइके छै तऽ जाइके छै, गार्जियन नहि छै जायब तऽ घरके जायब, मतलब ई ठीक नहि छै छै ने? हमहूँ गार्जियने तऽ छियै। गार्जियन छी तऽ गार्जियन छी, ताहि दुआरे हम छी नहि जाइ छी। अहाँ जे कहै छी से करै हँ, छी, तऽ ठीक लेकिन बा। हमर मोन नहि अबियाइए कि घरमे बैसल बैसल। हँ, सबके देखै छियै बेटी सबके, पुतहु सबके 6 महीना साल भरि पर जाइ छै नैहर, साल भरिमे 2 2 3 3 बेर। आ हमरा कते साल भरि भऽ गेल, तकर बाद अहाँ कहै छियै मोटरी तऽ उठा कऽ ठीक चलि छै, जाइ छियै। मोन उबियाइए ने तऽ चलि जाउ, एक सालके लेल नैहरमे बसि जाउ। किया एक सालके लेल चलि जायब यऽ? हँ, एक बात लोक कहू जे अहाँके बहिन नहि आबैए? ये हमर बहिन आबै छै या ककरो बहिन आबै छै, अहाँके दोसर के परितन की लेबऽ के ये? हाँ? अहाँ ठीक छियै? अच्छा, तऽ अपना बहिन के कहाँ कहै छियै दाइ के बहिन के रहिए नहि ओतै सासुरे मे? हम बहिन हाँ? के कहिए कि ओकर घर वाला कहतै? तऽ हमरा नहि शौक मोट छै की? फालतू के हाँ? ड्रामा करै छी, फालतू के ड्रामा भेल। नैहर खातिर घर में उठाबै जरे गिराबैत रहू। हाँ, नैहर बुझलियै खातिर ने? उठाब नहि तऽ सब जाइ छै नैहर, हमही टा नहि जाइ छियै। सब जाइ छै, कोनो काम से जाइ छै। हमरा नहि छै शौक सपना। कोनो त्योहार भेलै, कोनो काम एगो त्योहार गाँव पर भेलै। तऽ कहू। मतलब हमर माय बाप की अहाँके घरमे बियाह देलक तऽ की कहलक? जिंदगी भरि जायत तू एहिठाम नहि कर, कहियो ओतऽ नहि आबिहन। ये अहाँ बेमतलब में ड्रामा करै छी। इएह ये ने सास ससुर सब नहि ये ने, गार्जियन नहि ये बेमतलब ने। के ड्रामा हम नहि करै छी, बेमतलब के ड्रामा अहाँ करै छी। हम ठीक करै छै? छियै? आ बहुत ड्रामा केलहुँ, आब हम नहि बर्दाश्त करब। हम जेबे टा करब तऽ जेबे टा करब। हमर मोन आब उबियाइए, अकेले कौआ काठी जकाँ एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर हम करैत रहै छी। हाँ, कौआ काटी जकाँ करैत रहैया। टीवी लिअ, मोबाइल यऽ, नेट यऽ, हमरा नहि देखैत टीवी रहू चाही, ने। नहि हमरा मोबाइल चाही, हमरा किछो नहि चाही। हमरा नैहर जायके चाही, जे सुख छै हमरा सब नैहर वीडियो जायमे कॉल पर से। बात कऽ के जे छै वीडियो मनके कॉल पर शान्त किछो करू। नहि होइ छै। अहाँके नहि बहिन के होइ कहै छै, छियै ने नहि वीडियो होइ कॉल पर छै, बात कऽ ले, नहि होइ। तखन तऽ बहिन आबैया तऽ दौड़ दौड़। तऽ हमर बहिन अबै छै ने तऽ अहीं गार्जियन भऽ कऽ कहबै कि बौआ, हमरा घर पर नहि आबू बार बार। हँ, बस भऽ हम गेलै। किया कहबै? मतलब हम देखार होइ, लेकिन अहाँ बड़ नीक बनल रहू। हँ, देखार के बात नहि छै, बुझलियै? जे बात कहि रहल छी ताहि बात के जवाब दऽ रहल छी हम अहाँके। जेबे करब, ठीक छै? नहि तऽ हम घरमे अच्छा बजर गिरा देब। हम तऽ नहि खेनाइ बनेबै, नहि किछु करबै। तऽ नहि बनाउ, नहि बनाउ, अहूँ भुखले रहब, हमहूँ हम भुखले नहि रहब। भूखल रहब, हम किया भूखल रहब? अच्छा, मतलब अपना लेल बना के खेबै, हमरा जे छै भुखले हँ। रखबै? अहाँके हम रोकै छी कोनो कामके लेल जे ई काम नहि करू, ई काम नहि करू? अहाँके जे मोन यऽ से करै छी कि नहि करै छी? हँ, तऽ मतलब अहाँके कहऽके मतलब की जे हम अहाँके हर बात पर नैहर कहू तऽ 5 दिन पर, महीने दिन पर कोनो बातो के नैहर भेजैत रहू, सएह ने कहऽके तऽ जायब मतलब? नहि तऽ नैहर जाय लेल करै छी आओर दोसर जगह नहि। ये सब जे छै ने थूकत, की बुझलू हमरा ने? थूकत? तऽ नहि थूकत ने तऽ चुप रहू, चुप हम रहू। जेबे टा करब। देखै छियै घरमे मुँह बजल सबटा गिरेबै, नहि हमरा नैहर जाय देबै तऽ। ये, ठुनका नोर गिराबऽ लागू, बुझलियै? जे घर वाला पिघलबे करत। जहिया से हमरा हम घर ओहन बियाह घरवला भेल तहिया से खाली उ कहियो हमर नैहर के मुँह नहि देखनाइ दै होइए कथी नहि। कहिया कतऽ 6 महीना साल भरि पर 1 घंटा 1-2 घंटा लेल जाइ छी, आब चलि आबै छी। देखियौ ग दोसर सबके जे कै कै साल पर नैहर जाइ छै, बुझलियै? दोसर सब वाला परतर नहि करू। नैहरे अहाँके नहि जे नैहरे दोसर वाला परतर हैं? करे के, ठीक छै माय ने? बाप आ दोसर वाला चलि अहाँ नहि चलै छी। देखै छ? हम जेबे टा करब, चाहे किछु भऽ जाय, तऽ घरमे मट्ठा भजन करबे टा करबै, जे हेतै से हेतै। हाँ, तऽ जे करू, घरमे आगि लगा दियौ, लेकिन नहि जायब, बुझलहुँ ने? आब तांडव नहि करू हमरा लग, बुझलहुँ? नहि तऽ फेर मारब आ फेर जे छै फेर उपराग देबै जेबै नैहरमे। हम जेबै। ए, जेबै जेबै। सबके कहि देलियै, एगो विक्रम भैया रहि गेलै हन। छोड़ू ड्रामा। जेबे करब, जे किछु भऽ जाय। ड्रामा ड्रामा। भैया कहलियै कि ओना सबके न देलै, पिछुआ गेलियै कनि, थोड़ा लेट भऽ गेलै। कथी के? आइ हमरा बेटाके जन्मदिन है, बुझलह? तऽ आइ शाममे जे खाना ताना होतै नहि बनैए, हमरे ओतऽ आइ होतै, बुझलह? ठीक। दुनू अहाँ आयब भौजी? आ हम नहि आयब, हम नैहर जायब आइ। हम जायब आब तखन। देखियौ। नैहर। आयब। अरे नैहर जाइ छै बौआ। ए नैहर जाइ छै, एक बेर खाली नैहर नहि जाके छै तऽ नहि जाके छै। जाय के छै, जेबै तऽ जेबै। अहाँ हमर कनिया कनिया रोज खाना विशेष बनाउ। कहलक कि भौजी के कहबे करबे आबे ला। अब अहाँ हँ आइ तऽ नैहर कनिया जाइ के कहि देबै तऽ जे काल्हि नैहर चलि जायब। गेलियै हँ। काल्हि चलि जायब। तू आइ आइ नहि तऽ काल्हि चलि देखै जा। छियै दाँती धरै छै, ठीक छै ने? दाँती धरै छै। अहाँके कनिया नहि जाइए नैहर? तऽ जाइ नहि तऽ की दाँती धरै छै, नैहर नहि जाय दैया। कतेक दिन भऽ गेल। अब तऽ की भऽ गेलै हँ? मानि लिअ जेबे करतै 4 दिन 5 दिन, बड़ होतै एक महीना रहतै। एकटा बात बता तऽ, नहि कोनो काम, कोनो काम नहि छै, बेमतलब मे नैहर जेतै? कोनो काम धंधा रहतै तखने नहि जेतै। आ बिना मतलब के तऽ कोई नहीं जाए। नैहर लोक जाइ छै कि काम धंधा देख कऽ कि दिन तक कऽ? वहाँ काम हँ? करे ला जाए है कि नैहर? मतलब माय मुलाकात, माय आर से भेंट उट करते, बाप आर से भेंट करते। कतेक दिन हमरा भऽ गेल नैहर ए, गेला। आइ काल्हि ने सोशल मीडिया के जमाना छै, भेटे करऽ के छै, शकले देखऽ के छै ने आब तऽ देखऽ। फोन पर अपन देख बहिन सकै जखन छै। दौड़ दौड़ के आबै छै तखन ने बहिन के बौआ समझायल होइ छै, आ हमरा घरमे लेक्चर झाड़ैया। लेक्चर नहि झाड़ै छी, बुझलु ने? बात बतबै छी। हमेशा जे पिनकल रहै छै दोसरो लगमे, पिनकल इज्जत हम करू नहि घरवला रहै के। छी। हम अपन हम बेइज्जत की नहि कहू, करब आब अहाँ इज्जत दुनू का करब। पहिले से ले रहल हँ? छी। लड़ै नहि छै, एकरा समझाबै छियै। आइ यदि मान के अहाँके चलते हमर रातिमे माय बाप खाना रहितै, खाना मिल आँय? भइए एहि जायत, बात पर हमरा झगड़ा होबऽ कथी लगै छै ने टेंशन? तऽ कहै छै हमर हँ? साउस से बेकार ये। अच्छा अच्छा, ठीक है, मान गेलियै। तऽ भौजी मतलब कुछो बात उत है हुआ? किछो बात किछो नहि छै। नहि, किछो नहि। तऽ नहि जाओ, की भऽ गेलै? अहाँ तऽ आओर आबै छी आओर चढ़ाबै बढ़ाबै लए। अभी नहि चढ़बे बढ़े वाला अभी बात अहाँके नहीं। बात कहलक तऽ दू बहुत दिन चारि नीक दिन बौआ। अपने कनिया कहबै खाना पीना बना देतै। हमर कनिया लड़कोरी आबू खाना बनेतै, हमर बहिन आयल है आबू बनेतै उनेतै, नहि बुझलियै? एनाहिते हँ ये कहितो लाज नहि लगैया? कहितो लाज नहि लगैया? कथी के लाज? दोसर के कहबै जे खाना बना दियौ। क्या आब की हम नहि कऽ दै छियै हुनका? कऽ दै छै तऽ एहिके ये- मतलब की? एहिके मतलब की? तऽ एनाहिते लोकके लोकके जरूरत पड़ै छै 2 दिन 4 दिन। मानै छै जरूरत पड़े, लेकिन कोई कामे काज नहि है तऽ फालतू लगलै अपन घर द्वार छोड़ि के लोग जेतै समझा दे, नैहरा। समझा। यौ, अहाँ कनिया जाइ नहि यऽ कोनो? अखन अहाँ की कहलियै? तऽ हम कहाँ- आ दोसर वहाँ लेक्चर झाड़े लाबै छै तऽ ये- ई टुनकी बा कम जाके नैहर जाके नाम लै छै कि मरऽ लागै लेक्चर छै। वाला बात नहि है। हाँ? एकर ताहि पर पक्ष हम लियौ ऊपर तऽ मार बड़ करै नीक छी। एकर पक्ष लियौ तऽ बड़ हाँ, नीक नहि, अहाँ स्वर लियौ ने भगवान दुनियामे सबक पक्ष, हमर पक्ष हौ नहि लिअ ने। भैया, हल्ला नहि कर। जाही के तऽ तूहू जा, लेकिन काल्हि जइह, आइ नहि जा, बुझलक? ए जाय नहि देबै हम। आबि जेबौ रातिमे हम। कए बजे करबिही? 7-8 बजे चालू भऽ जेतै। पूरा गाँव? पूरा गाँव, हँ। एक एक आदमी के कहलियै, तोरा तोरा कनि पड़ोसिया छह तऽ सबके कहि देलियै। ठीके बात छै, चलि जेबै, बुझले ने? ककरा कतऽ चलि जेबै? हम नहि जेबै, कतहु नहि जेबै। रह दियौ, नहि चलि जायब, जायब। नहि हँ, जायब। चलि जायब। ये नैहर जायब? हम नैहर नैहर जायब? तऽ जेबे करब, नैहर जायब नहि तऽ। फालतू। लेकिन भौजी अहूँ लेकिन जिद्दी छी, लेकिन जे बात जिद्दी नहि छी। जिद्द जायब ठानने हम छी तऽ जायब ठानने बर्थडे छी। मे अथी करै लए। ई तऽ होइते छै कतऽ हमरा भोज चाही, भात चाही। देखा। आब ओहो ला उल्टा पैची करे, बताओ। अच्छा, मतलब गाँव गाँव समाज के बिसरि जइए, बुझलियै ने? जाउ ने गाँव अच्छा, समाज के मिला के एक राखू, बात हमरा बताउ। बिसरि जाउ। अहाँ ओतऽ कुछो आबे तऽ हमर नहि आबै छी? आबै छियै, लेकिन जखन हम कहि रहल छी नैहर जायब, हम तऽ ई नहि छै अखन अहाँ एलियै, अहाँ कहलाके बाद कहै छी। अहाँके आबै से पहिले कहि रहल छी। से तऽ पहिले से अहाँ ड्रामा आ कऽ रहल तखन छी। ई एहन एते अथी केने छै कर हम किया ड्रामा देखी? जे तोरा मोन करै छै से कर। नैहर जेबे? हँ, जो। जेबे करब। तऽ अभी आ, एक महीना के बाद अभी। नहि आयब, जखन मोन देखो। हैत तखन आयब। एक महीना के बाद एतै। 10 दिन में आयब, तहूँ 5 दिन जिद्दे में आयब। ठाने आब ओकरा जहिया तक मोन होतै तहिया तक। ठीक छै बौआ, अहाँके जे मोन करैया। अहाँके नहि घर के गार्जियन ये, नहि घर वाला ये, नहि सास ससुर तऽ नहिये ये। ठीक छै, जो घर वाला ये ओकरा बाज जतन बाजू करै के छियै। सलूकत रखा। अरे घर वाला नहि छह तऽ कथी चल? नहि बुझै छै ने, नहि बुझै छै। अब नहि बुझै छै। देखा, ओना तू आर जे करै छ। भौजी, आइ नहि जाओ, हमरा कनि घर पर कामो काज बहुत है, तऽ बुझला? आइ नहि जेबै तऽ काल्हि खुना अहाँ लै छी रिक्स जे हमरा पहुँचा देबै? हम किया रिस्क ई गाड़ी वाला छै जे अहाँके पहुँचा देत। तऽ तखन जायत अपन। ई तऽ कहलहुँ तऽ जे ई जायत, हम नहि जायब। जेना कहलियै, कोई काम काज नहि होतै, भेले भेले मुलाकात ठीक करै छै, तऽ ठीक काल्हि चलि जायब। ठीक छै, टेंगरा के गाड़ी करै छै बुक, चलि जइहे बौआ। ठीक छै, अपने जिद कए कऽ रहू, बुझलू? आज यदि सास ससुर रहितै तऽ झगड़ा होइतै, तऽ कहितै सास ससुर हमर बेकार गेल। वएह ने आब। हँ, तऽ ठीक छै, हमर पार्टी राखि दे बादमे दिन। बात तो लाज नहि होइया? कथी के लाज? चुप। करै छी। चल, घरमे जाओ। शादी बियाह के भोज भात है। तांडव चलो, आइ नहि तऽ तांडव करू। रिसेप्शन में खा लेब। तऽ तहन नहि देब तऽ जाउ तखन। हम गेल रहौं मांगे लेल, हँ। ये बा एमे देखा बात। अरे, एकरा रह दे। मांगे लेल हम थोड़े बात गेल बुझि रहौं, गेलियै। चल भाग। मना कऽ देलियै जाय ला तऽ हमरे पर गुस्सा झाड़ि दिया।